हम कनी खेत से हो आबै छी, घरे रहे, कतौ नहीं जाइए। दूध है यहाँ अंदर और के रखने छी, बिलाई से पी लेते। जो न जो। घरे रही है। होतै। लवली। के माय के दीदी ने कथी करै लियो? अहाँ के दीदी के देखली ओनी जाए। तऽ हमहूँ बुझली गेलै, आ ई टोला के आदमी सब देखते तऽ कथी कहतै? अच्छा, हम बाते नहीं बुझ छै, इहे मौका छै, इहे मौका छै। लवली, चलो हमरा घर में घुस जाओ। हमरा घर में एक बेर जे घुस जेबी ना तो कोनो माइक लायल न है से हटा सके। नहि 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 नहि, एखन दीदी नहि घरे, केना एखन तऽ चलि जेबै? हे भगवान, अहाँके बुझाइया जे अहाँके दीदी हमरा जोरे बियाह करा देतै? हे नहि नहि, हमरा बुते होत ई काम। एके गो गाँवमे रहै छियै, एके गो समाजमे रहै छियै, एना करबै तऽ केना होतै? हमरा से प्रेम करै छी कि नहि? करऽ ला तऽ करै छी, लेकिन बात भऽ जाइ खानदान के। कुछो नहीं, खानदान पंदान कुछो नहीं चलते। चलो हमरा जोरे चलू ना, कहै छी चल तो वही चल। हम बहुते खुश भऽ गेलियै आब। हमरा डर होय, अहाँके माय बड़ बदमाश है। कुछो नहीं, जाय के है आराम से प्यार से गोर लगा के। के माय के। जाओ माय, उठना। क्या है? उठना पहले। कथी काम छै? की बात है बौआ? भैया, की बात है? हाँ, कथी? माय, गोर लग जो, आशीर्वाद दे। आय गोर आशीर्वाद दै छौ, ई के है? आँय? बियाह कर गेलू है। बियाह कका रे, वहन बात रे तो हटा, भगा भगा का जल्दी से, जल्दी से भगा। अरे कतऽ भगाबै छी? नहीं नहीं, हम नहीं रखबै, हमरा रे कलंक चाही घर। राखऽ पड़तौ। नहीं रखबै हम तोरा कहला से। नहीं रखबी तू? नहीं, हम रखबै। निकल के देख, के भाई के के आगे रे रे, तो बात नहीं बुझे छी सर समाज के। तोर समाज अथी करतै? सर समाज के तो नहीं बुझे छा बेटा, तो नदान छा, मार के डरे राख लेबै, टोलबैया की कह? हिम्मत है एकरा रह के? नहीं, तो बात नहीं बुझे छे बेटा। हमरा बहुते मेहनत से तोहर बाबू इज्जत कमैने, अखनी तू ओहि छौरी के आनि लेबे तऽ इज्जत डाउन भऽ जेतौ बेटा। विदेश से तो धगा। विदेश से नहीं होते देखला तो ओकरा हिम्मत है तऽ कही मोबाइल पर सबके सामने में फोन कऽ के कहतै जे अपना मर्जी से आयल छै, हमरा बेटा के दुख हटा देत। कुछो नहीं होते, वो अपना मर्जी से आयल है कहते वो। हाँ, तऽ परीक्षण केना करिए आब? हाँ, ओकरा कही मोबाइल में अपन गलती स्वीकार कऽ कऽ टिकटॉक भेलै, फेसबुक भेलै, सोशल मीडिया पर धरतै तऽ सब गोरा जनतै अपना मर्जी से आयल छै। हाँ, अपना मर्जी से आयल है से टिकटॉक बना हाँ, तो हमरा मूंगरी तो फेंक ले। एकरा जे फोड़ने रहे कपार पर घर घर लेहू बहे, तोरा पता नहीं। चल अब। हाँ, कही भलमन सिकम से वीडियो बनाबा, बुझला? आ यही में घुमा, ये नहीं आबा मुंह अहाँ पर कहि मुंह पर दियौ कनिका बेटा रे कि टोर अहाँ अपना चबाइ। मर्जी से आयल छी से बात। कहि दही, बाप के नाम कह, अपन नाम कह आ कहि दही अपना मर्जी से हमरा श्याम नहीं भगैलक, हम श्याम के भगा के ई बात। ल बोलू। नमस्कार, हम पिंगला के बेटी लवली छियै आ हम श्याम जने अपने भाई कायल छै, हमरा पाछा कोई नहीं पड़ल, नहीं तऽ नहीं निमन बात होतै। हाँ, हमर दीदी फूल तोरो कहै छु, बिसरि जी हमरा, हम आब नहीं अबो घरे। हाँ ले, ये अब तो पूरा सोशल मीडिया पर बेटा धऽ दही, ऐसे इज्जत बच। अब भीते हम धऽ दै छी। हाँ, धऽ दही। चलो रुक, हाँ भऽ गेलै, सोशल मीडिया पर धरिए, पछाड़ी होबा करिए, बाद में हम भंडारा कऽ के बड़का भोज करबै। घर चल चल। दुलहिन धीरे धीरे चालियौ सासुरा गाली, चेहर फटक भऽ गेलै गाली। या घरे में रहतो सब तो सोने अखनी बाहर निकला। गतैया गतैया। के कथी भेल रे? देखी ना वीडियो। ककर वीडियो? देखी ना। पिंगला के बेटी लवली छियै आ हम श्याम जन अपने भागल छै, हमरा श्याम नहीं भगैने, हम ये श्याम my के गे। भागल छियै आ हम कलकतिया वाली के घर में छियै, हमरा कोई गोरा खोजब नहीं। आ फूलो दीदी तोरो कहै छु, बिसरि जियै हमरा, हम हे भगवान, ये अनर्थ भ गेल, हम कथी करियै? अरे भाई, हाँ? ई वीडियो कतऽ से भेटलो तोरा? ये ई वीडियो भी पूरा वायरल है, हमार दोसर कोई छोड़ा देखल के वीडियो। देखी कौन के देर पहले छोड़ के आयल छली निर्लज्जी बेलज्जी के, हम तो देखबे उ कलकतिया वाली के। चल त बैठ खाओ के बियाटी के देखबै, दोसर के बहिन के भगाबै है। चल त खा देबै। चल ना। दोसर के बहिन के भगा के। ओए साथ के हम पहले नहीं छोड़बे। बैठ खाओ की बेटी बिसरे जेतै ककरो बेटी के भगाब। आ निकल बाहर। ए! निकल आ। कहाँ मटर, कहाँ कलकतिया वाली, कहाँ कलकतिया वाली? निकाल के घर से बाहर। ए! निकाल कलकतिया वाली के बाहर। भैया, भैया। खाओ। हल्ला का ले दिया? हाँ भैया। ए, की भेलै? ए, ई सब लवली, आई गे तोरा कौन को लाज नहीं भेलो? हैं, मम्मी पापा कथी कहतो तोरा? हैं, दाढ़ी वाला कुत्ता कमीना कही का, तोरा लाज नहीं भेलो? हैं, हम तो कहै छली तू हमर घरे आन जान करै छी, एकटा सात आराम से पहले बहन से पूछ लो। ए साफ रे घमंडी है रे बेसी घमंडी भगला। दहेज में ले ए सार बेसी रे बात का फाड़ दो। ए सार दहेज में सार गे चल चल। ए ए कथी निकल ऐसे काहे निकल चल हमरा घरे हम बियाह कर लेली सिंदूर नहीं के हम बुझै छी तोरा बाहर चल के कुछो खियाल को नहीं, अति भास के एकर मर्जी है। ए हे कुछ है कथी कहला है? छोड़ हमरा पुतौ के, छोड़। तोहर छोड़, पुतौ बेसी नहीं चाचा बाजू। के पुतौ हमरा पुतौ है पहिले सुनू। है हल्ला केला सब कुछो हुआ अब जे होबा के छलैया से हरदी लागि गेलै। से बात नहीं है। हाँ। ई हमर बहिन है, ओकरा जोरे उ गजरी भंगेरी भंगेरी जरे वो हमरा बेटा के गजेरी ने गजेरी भंगेरी जोरे प्यार करी है तब आई बेटा है। बेटा तो चुप तो ही कह सत्य सत्य की केना बात भेलै हमरा बेटा के जान बक्सा। हम अपना मन से लिए। हां गे बहिन तू हम ओकरा से प्यार करै छी तू चोर। ए तू बैठे छे। चोर से हम नापि देबा से कह दै छी। आ चुपचाप रहू बुझलिए ने। तोहर बहिन छलो अब अभी तो हमर घर वाली है। लवली माय बाबू के बारे में सोच ले तू केना एना कह ना सकै तू तो हमर बियाह नहीं तो नहीं करा दीते चोर। सुन ना गे आके कहल कर करे जाके ठंडक मिल गया। लवली सुन लेली ना। सुन ना गे my phone करने चलो गे। जाओ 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 हमरा घर के अभी जा। ए तू सब पापी सब छे हमर उ छोटकी बहिन के तू सब फुसला ले माथी मार हम ले। कहला फुसलाबै कुछो भेले जाइत त ल जाओ आ नहीं जाइत त हमरा घर के इज्जत केने झुसिया। सबके तो हम देखा देबो जा। देखा देबो तो जाओ, के जाओ, गधा जे मन से जेका। कर ले, जाओ। तोरा त गधा जेका तोरा ए, पीठ में ये पर मुंह पहिले लगा देबो तोरा ये पर पहिले चल पूरा पुलिस थाना फौजदारी हाँ, कर देबो चल, बाबा पहिले। देबो। के घर में नुका के रखिए बुढ़िया। नहीं चललै हमरा बेटा के से बात नहीं। अरे टिकटॉक में ध देने है कहबे देखियो हजूर देखियो हमर बेटा सबटा कह देने है करना। आप की करबी बड़का समस्या हो गेलो। गे माय गे हम कथी करी हमरा तो कुछो नहीं फुराय है। अरे वो छोटकी छलो ओकर बेटी छलो न कलकतिया वाली। हां हां अब हम बुझ गेल हमरा कथी करे। चल चलता ए कलकतिया वाली काकी एकरा मार गे ले मारता हमरा गोर लागे छी हम हमरा माफ कर दो। क्या दैया हम गोर लागे छी। जे गलती होल से माफ कर माफ कर दे। माफ के की बात है या तो करे कुटुम में भेल। उठा ना उठा ना आ कहो हमर बहिन के दुख नहीं देबै ना। कैला देबै हमर पुतहु भेल ओ उठा। अब तो रिलेशन भेला इहो समझौत भेल आ की करबै जे होतै से होतै। हमर पुतहु भेल त केना हम दुख देबै से है हमर बहिन के लागे हमरा चिंता है तै दुआरे। हां ठीक है जा जाउ अबै जाय जा भंडारा करबै सबके सब गोरा मिले गेलै। आब घरवाला के फोन करै छियै आ सब औतै तब बेटा के बियाह करबै। होतै चल भाई जा कन्या हे।